एखन एखन हमरा संगे H R D minister doctor Ramesh Pokhriyal Nishank छथि। डॉक्टर साहब, ईद पे आप आए हैं नकवी जी के यहाँ, क्या कहना चाहेंगे ईद के विषय में? अब पूरे देश में ईद मनाई जा रही है, बहुत उत्सव का वातावरण है और मैं भी इस अवसर पर बहुत सारी शुभकामनाएं, मुबारकबाद देने के लिए यहाँ आया हूँ। हमारे नकवी जी हर वर्ष ही इस कार्यक्रम को करते हैं, तो मैं देशवासियों को भी इसकी मुबारकबाद देना चाहता एक एक, एक अंत, अंत, अंतिम सवाल है डॉक्टर साहब, नई नई राष्ट्रीय शिक्षा नीति जो है, नई राष्ट्रीय शिक्षा नीति में मैथिली मैथिली को शामिल नहीं किया गया, इसके विषय पर क्या कहेंगे? हूँ। अभी बात कर लेंगे हम लोग, अभी नहीं कर रहे इस पर। चूँकि राष्ट्रीय शिक्षा नीति के जहाँ तक बात छै, ओकर सवाल हम मानव संसाधन विकास मंत्री रमेश पोखरियाल निशंकसँ जे छै से रखलियनि हेँ, लेकिन एखन जे छै, चूँकि ओ ईद के पर्व पर जे छै से एहिठाम मुख्तार अब्बास नकवी, जे कि अल्पसंख्यक मामलेके जे मंत्रालय छै तकर मंत्री छथि, हुनका आवास पर आयल छलाह, तऽ कहलथि जे एखन हम जे छै से किछु आओर बजबाक स्थितिमे नहि छी, बादमे जे छै से एहिपर हमरा सब बातचीत करब। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।